हम छी मोना सिंह उर्फ ललिया। अखन लाइव एलहुँ अहाँ सबसँ गप करऽ लेल। अखन हम शूट पे जा रहल छी। कनि दिन पहिने झंझारपुरमे शूट करै छलियै। अखन हम सब R M P Maithili comedy पर छी। 3 दिन से शूट कऽ रहल छी। आ आइ सोचलियै कि अहाँ सबसँ लाइव आके गप कऽ ली। हमरा संगे छथिन मंगला जी और किछु कलाकार छथिन, आगा हमर इंतजार करै छथिन। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम सब गोटे के। तो जल्दी जल्दी लाइव से जुड़ जाओ। हम सब लाइव आ चुकल छी अहाँ सबसे बात करे के लेल, दिल के बात करे के लेल। यहाँ सब केहन छी? तो हम सब अभी शूटिंग टाइम हमर सबके भऽ गेल, हम सब जाइ छी शूटिंग पर। हाँ, अखन अखन आ एकटा गप और कहऽ चाहै छी कि हमर एकटा और चैनल छै। एकटा तऽ R M P Maithili comedy छी, एकटा छै मैथिली नाटक। हाँ, मैथिली नाटक पे भी हमर नाटक अहाँके देखऽ के भेटत। हाँ, हमेशा इहो सेवा ओहि पर रहै छै। मैथिली नाटक के बारे में अहाँ की कहऽ चाहै छी दर्शक से? मैथिली नाटक बुझियो दोसर का चैनल है। पहिलका चैनल है R M P Maithili comedy YouTube channel और दूसरा मैथिली नाटक, ठीक है? तो दोनों चैनल के प्यार और आशीर्वाद दियो। जहिना हर एक चैनल पर प्यार आशीर्वाद दिलियै हन, तहिना इहो दोनों चैनल पर प्यार आशीर्वाद दियो। ललिया मंगला के जोड़ी हमेशा अहाँ के मिलत ई चैनल दियौ पर देखे के लेल। देखियौ, ध्यान दियौ कहऽ पड़ै छै, लेकिन हमर दिल बड खुशिया। एहि लेल खुशिया कि अहाँ सबसे बिना आशीर्वाद मंगने हमरा नया चैनल पे एते प्यार दऽ रहल छी। रे पुरान चैनल पे तऽ सब दिन देबे केलिए, नया चैनल पे एतबा प्यार हमरा भेट रहल छी, बहुत हम खुश छी। मतलब अंदर दिल से बहुत खुश छी कि अहाँ सब अपन प्यार बरसबै छी हमरा काज पर। हमर काज अहाँके नीक लगैया। बहुत लोग कहै छथिन कि ललिया लोपित भऽ गेलै, एहन किछु नहि छै। हम जब तक जिंदा छी अहाँ सबके सेवा में हाजिर रहब आ एना मनोरंजन करबैत रहब, ठीक छै? आ लिया मंगला जी के गुहार की सुन लियौ, हुनका ढोरी में दर्द होइ छै। तब जल्दी जल्दी दर्शक बंधु सब सब गोटे जुड़ जाओ। हाँ, साथ ही कमेंट कमेंट केना नहीं भूलबै, बुझलियै? कमेंट टा करबे करब। कमेंट करब आ किछु कहानी अहाँ सब लग हैत। एना तऽ हम कहानी के खजाना खुदे छी, लेकिन अहाँ लग अगर हैत आ चाहैत होब कि वीडियो के तहत अहाँ सबके ओहि कहानी के कऽ के दर्शा के अहाँ सबके चैनल पे डाल के दिखाबी, तऽ अहाँ सब हमरा कहानी कमेंट में जरूर भेजब। हाँ, तहिना दया दृष्टि बनेने रहियौ, ठीक छै? आ ललिया के याद करैत रहियौ। बस जतऽ कहब ततऽ चलि आयब। जतऽ मोबाइल राखि देबै, चूल्हियो पाछू राखि देबै तैयो चलि आयब। कोठी पर राखि देबै तऽ हम ओतऽ कूद के चलि आयब। भागऽ वाला नहि छी। भागऽ वाला बहुत आदमी कहलकै, अखनो तक ले चक्कू पिजा रहल छी, लेकिन हमर किछु नहि बिगड़ऽ वाला छी। लिअ। कहियौ। नमस्कार, प्रणाम, केहन छी सब गोटे? हम सब अभी शूटिंग पर जा रहल छी। हाँ, सोचलहुँ कि हम सब शूटिंग पर जा रहल छी तऽ अहाँ सबसँ लाइव आके फेस टू फेस बात करी। तऽ अहाँ सब जुड़ि जाउ जल्दी सन और कमेंट करू, अहाँ सबके केहन टाइप के कॉमेडी पसंद यऽ, ओहने टाइप के हमसब कॉमेडी बनेबै। एक पर एक कॉमेडी, चटपटा मसालेदार सब रंग के कॉमेडी हम सब बनेबै, बुझलियै? कॉमेडी से भरपूर, बुझ हंसी से भरपूर रहत एकदम हमर सबके कॉमेडी। हाँ, भैंस के सवारी लेल किछु आदमी हमरा कमेंट कलन कि ललिया जी भैंस के भैंस सवारी सवारी, करियौ। उ कोन छलखिन हँ, की नाम छलैया हुनकर? Monika. Monika ji, Monika ji, thank you so much कि आपको मेरा काम अच्छा लगा। हाँ, तो इससे क्या होता है, हम लोग को सहानुभूति मिलती है, बल मिलता है, ताकि अच्छा करने का सोचते हैं हम लोग। और भैंस का सवारी एक नहीं 10 10 आइडिया से 10 10 तरीके से हम 10 वीडियो आपको छोड़ेंगे। फिलहाल 2 ही चैनल है मेरे पास, तो उसी पे जाएगा, मैथिली नाटक और R M P Maithili comedy पे जाएगा। 2 ही चैनल है, उस पे 2 हम छोड़ेंगे और 2 दिन के अंदर आपको भैंस का सवारी ललिया करते हुए मिलेगी, ठीक ना? हाँ, आप लोग के बल आशीर्वाद बनाए रखिए। घर बैठे रहिए, थोड़ा सा हाथ उठा दीजिए। हाँ, तो जैसे ललिया जी। जी, कहिए। ऐसे काम नहीं चलेगा। हाँ, तो बोलिए। कुछ क्या? गुनगुनाइए दर्शक को। हाँ, हाँ। गुनगुनाइए, कुछ सुनाइए। अच्छा। हाँ। कौन गीत सुनथिन? कोई सा भी, मैथिली, भोजपुरी, हिंदी, जो भी हो। हाँ, हाँ। मैथिली गाना तो हमरा आबे नहीं करैया, भोजपुरी हम गाबि देब। गाओ। हम्म? गाओ जी, आबै पहिले हम मैथिली सुना दियौ, कियाकि हम मैथिली के नमक खा रहल छी एखन ने, तऽ हम सुना दू मैथिलीये पहिले? सुना के छै। हाँ, कहियौ। ठीक है। एहन सुंदर ने कोनो गाम यो भैया, एहन सुंदर ने कोनो गाम यो भैया, सबसँ पावन है धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन है धरती पर मिथिला धाम यो भैया। देश राजा जनक के सीता के अंगना यो, विद्यापति के आंगन शंकर बनी एलै उगना यो, सुगा परैया वेद पुराण यो भैया, यो भैया सुगा परैया वेद पुराण यो भैया, सबसँ पावन है धरती पर मिथिला धाम यो भैया। सही कहै छी, सबसँ पावन ये धरती पर मिथिला धाम है। मिथिला के जे भाषा है मैथिली, एकदम मिठास बुझियो, जेना मिश्री के घोल जेना है रस, तेना बुझियो मिठास भाषा है मैथिली। दुनिया में संसार में कतो जेबै आ मैथिली भाषा सुनबै, मैथिली भाषा में अगर झगड़ो लड़ाई होत ना तो जेना बुझत कि प्यारे भ रहल। आ मंगला केहन जी मैथिली भाषा। हाँ। देखू, अहाँ तऽ हमर खास लोग छी आ हमेशा सेट पर संगे रहै छियै, मानू तऽ परिवार के लोग छी। लोग छी, सदस्य छी। हाँ, तऽ की होइ छै कि एकटा गप अहाँके कहऽ चाहै छी हम। कहू ने। सोचने छलियै कि लाइव लाइव एली तऽ अहाँके कहिए दै छी, अहाँके संगे संगे इहो सब जान जैथिन। हाँ, कोई कोई चैनल वाला जे छथिन देवता, हाँ, ब्रह्मा जी, उ ललिया के ना मारा के धमकी दियाबै छथिन छौड़ा सबसे। कॉल रिकॉर्ड करवा के, ठीक छै, हमरा व्हाट्सएप पे अबै छै। हाँ, ताकि ललिया डरा जाए, एतऽ से चलि जाए। एहि पर अहाँ की कहऽ चाहै छी से कहू। नहीं, ई तो गलत बात है। देखियो, ये दुनिया में सबके जीवन के अधिकार है, सबके खाए के अधिकार है। सब अपना अपना किस्मत से ई धरती पर अपना किस्मत से कमाए है, लोग खाए है। केकरो देख के ककरो जलन नहीं होवे के चाही, बुझलिए? चाहे कोई छोटा चैनल वाला हो चाहे बड़ा चैनल वाला हो, चैनल चाहे सब अपना अपना किस्मत से। अगर बड़ा चैनल वाला तो वो भी अपना किस्मत से कमा रहा है, आ छोटा किस्मत चैनल वाला वो भी अपना किस्मत से कमा रहा है। चाहे कलाकार कोई छी, कोई जे छै जेहन कलाकार, मेहनत कैले छी या कऽ रहल छै, तेहने ओकरा फल देखियौ, भेट रहल छै। हाँ, इएह छी मेहनत ने? के फल होइ छै। मेहनत जब तक नहीं करबै तब तक, चाहे छोटा चैनल पर अगर व्यू अहाँके जा रहल है, तऽ अहाँके मेहनत कयल है, परिणाम है तब ना। तऽ ऐसे कोई भी बड़ा चैनल वाला के नहीं कोई दिक्कत नहीं। आ एक चीज और, किछु चैनल वाला कहै छथिन कि ललिया लोपित भऽ गेलै। हमरा बुझाइए कि ओ अपना मन के सांत्वना लेल कह रहल छथिन कि ललिया लोपित भऽ गेलै। हम अखनो मिथिला ना। मिथिलांचल में काज कऽ रहल छी, बड़ा एहन देखियौ। बड़ा बड़ा कंपनी में काज कऽ रहल छी। एहन कोनो बात नहीं है, बस उ आदमी वीडियो नहीं आके देख रहल है, चैनल नहीं देख रहल है। एते चैनल पर अहाँ काज करै छी, ओकरा पता नहीं चलि रहल, ताहि दुआरे शायद लागि रहल है। हाँ, हमरा बुझाइए कि चैनले गिनती करे में हुनकर दिन चलि जाइ छै कि ललिया कए गो चैनल पे अबै छै, वीडियो तऽ ओ देखबे नहि करै छथिन। लेकिन बहुत आदमी एहन होइ छै ने कि मन के सांत्वना, अपना शांति के लेल केकरो लांछन लगा के, केकरो बारे में कुछ गलत बाज के अपना मन के शांत कऽ लै छै, लेकिन ई नहि सोचै छै कि हम कते बड़का पाप कऽ रहल छी। देखियौ, खैर दोसर की कहे नहीं, कोई पर ध्यान नहीं देके, मेरी लाइफ मेरी मर्जी से चलती है, किसी के सोच से नहीं, ठीक है? वाओ। तो मेरा लाइफ है, मैं कुछ भी कर सकता हूँ। कोई दुनिया लाख कुछ भी सोचे, उससे ए! क्या मतलब है? मंगला हो, कोनो कोनो तऽ इहो कहलक सर का कि हमरा मुंह पर जीव पर बर्मा के लकीर बा, हम चाहेम तऽ मुन्ना सिंह के बर्बाद कऽ देब। ठीक बा? ऐसा कोनो बात नहीं के बबनी। तो हमरा कहे के मतलब बा कि रउआ के जीव पर यदि ब्रह्मा के लकीर बा तो ऊ दिन ब्रह्मा के लकीर काम नहीं खुआल जहिया रउआ भिखारी रही। आई हम राजा बना देनी तो रउआ के जीव पर जवान पर ना ब्रह्मा के लकीरो हो। अब वही कही। देखिए, एक बात बोली, हाँ, रउआ बोली। के बुरा न मानी ता। हाँ, बोली। कोई भी आदमी होला नहीं दुनिया में, ता जब जीरो रहेला तो लोग के बहुत जरूरत होला। जब जीरो से हीरो होल जाला ना, तू ना केहू के पहचान ना जाला, क्योंकि वो जीरो से हीरो होला। अच्छा, त एमे इंसानियत कहाँ कहाँ भेटला सर? एक के मतलब ई होला हाँ, बोली। कि गरीब से जो अमीर होला ना, तो उसको मतलब पता नहीं चलता है कि मतलब का करे ना करे, ठीक है? और जो अमीर से अमीर रहता है उसको पता रहता है कि क्या है। क्या है। इसीलिए ये सब होता है, बस और कुछ ऐसा नहीं करना चाहिए, किसी के पीछे लगना नहीं चाहिए। और वो भी लोग अपना मेहनत कर रहा है, आप भी अपना मेहनत कर रहे हो। सही बात, सब अपना अपना किसी को किसी से जलन नहीं होना चाहिए। इंसानियत के नाते किसी से किसी को जलन नहीं होना चाहिए। आप भी इंसान हो, आप भी अपने किसी के लड़का हो, किसी के लड़की हो, कमा रहे हो, खा रहे हो, इतने दूर से से आ रहे हो क्या? अरे बहुत चैनल वाला के बारे में हमरा एहन एहन गप लोग कह के भर कैलन ताकि हम काज करनाइ छोड़ दिए, लेकिन हम सखुआ के लकड़ी छी, कोई अंडी के ना, पपीता के ना। मोना सिंह ललिया हमारे नाम, ठीक ना? आ एगो चीज बताए? बताइए। हाँ? भोजपुरी ना बोले हम, काहे कि मैथिली बोली ना। हम मानत है कि हमार भाषा है, लेकिन हम मैथिली बोलू ना ये। बाजू, अहीं किछु बाजू। आँय? कनि कनि हमरो बाजऽ अबैया मैथिली। बाज ले। मैथिली में काज करै छी तऽ मैथिली नहि बाजब? सीख लेली। पहिने पहिने जे हम आयल रही मिथिलांचल में, हाँ। हमरा बाजऽ नहीं आवे, तऽ लोग बाजे ना तऽ हम मुंह तकिए। हाँ जी, कि क्या कि बोल, की हाँ बोले? तुम तू तू तो था ही मेरे साथ। हाँ, लेकिन जितना जल्दी हम मैथिली बाजे के सीख लेलिए, पूरा नहीं बाज सकै छी, कियाकि सब सबके अपन अपन टोन होइ छै अपना अपना भाषा के। हमर टोन अलग यऽ, किछु सीख लेले छी तऽ बजै छी। देखू, गलती किछु बाजल होय ओकरा लेल हम माफी चाहै छी। हम कोइ बहुत बड़ा कलाकार नहि छी, कहिना सबके आशीर्वाद भेटल यऽ तऽ काज कऽ रहल छी। बस हम हाथ जोड़ के विनती करै छी कि हमरा बारेमे गलत किछु अहाँ सब नहि बाजू, गलत नहि सोचू। अगर बाजैके यऽ, सोचैके यऽ, तऽ हमरा सामने आके बाजू। मर्द हो या लेडीज हो, कोई भी आदमी किछु जे बजै छै पीछामे तऽ समझू कि झूठ बाजै छै। सामनेमे जे बजै छै वएह सच बजै छै। हमरा उतना औकात यऽ कि हम ककरो सामने हम बात कऽ सकै छियै, चाहे ओ बड़का से बड़का हो, छोटका से छोटका हो, ठीक ना? एहि लेल हम अपन काज करै छी। आ एक चीज आओर हम बताबऽ चाहै छी कि मुँहमे उंगली ककरो बार बार नहि करऽके चाही, कियाकि मुँहमे 32 टा दाँत होइ छै। कोनो दाँत जहिया गोसा गेल ने तऽ कच से बैठ जायत। खैर, ओ सब छोड़ू, की वहाँ के पर्सनल मैटर, लेकिन दर्शक सबके जे लाइव मिल तऽ दर्शक लोग के हम अपन दुखड़ा सुना रहल छियनि कि कते लोग मिथिलांचल में हमर हित छथिन आ कते मुदै छथिन। गिनती से 10 से 12 गो हमर दुश्मन छथिन जे बहुत ख्याल रखै छथिन हमर। चलू, जब लोग अहिना आगे बढ़े है ना तऽ ओकरा 50 टा विरोध करे वाला होइ है। चाहे नेता अभिनेता, अक्सर देखबै कि ओकर विरोधी में दू चार 10 टा तऽ रहबे करे है अगल बगल में। तऽ ई सब पर कोई मायने नहीं रखे कि अपना काम से मतलब रखे के है, काम करू बस और कुछ ना भी नहीं। मंगला जी, कभी कभी की होइ छै, अहाँ अपन काजो करैत रहब। अहाँके सब बात कहलहुँ तहन जानलियै ना। एहिसँ पहिने तऽ हमरा तऽ कुछ नहीं पता, हम तऽ पहली बेर सुन रहे छी कि अहाँ सबके साथ ई सब भऽ रहल ये। ककरो कहलियै या? ना। नहि कहलियै ना, तऽ हमर दर्शके सब सुनथिन ने। हिनके सबके आशीर्वाद से आइ हम जे छी, किछु नहि छी, जे छी अहीं सबके आशीर्वाद से। आ लिए मंगला जी, किछु दिल के दुखड़ा सुनाबऽ चाहै छै, गप कऽ लियौ। हम दर्शक सबके की कहबै ये, हम तऽ मनोरंजन करबे ला चाहै छी। चाहै छी कि मन उदास नहीं रहे के चाही, हमेशा मतलब खुश रहे के चाही। देखियो, कॉमेडी ऐसा चीज है कि इंसान के हमेशा जिंदगी में कोई भी गम आवे है तऽ देख के लोग खुशी भऽ जायत आ खुश भऽ जाइ है मन। ताहि दुआरे अहाँ सबके अगर सेहत बढ़िआँ रखैके है तऽ मैथिली कॉमेडी देखू, हमर सबके चैनल आर एम पी के देखू। एक पर हंसी से भरपूर है, सबटा टेंशन दूर भऽ जायत। की? हाँ। तब अहाँ सबके बीच एकटा गाना सुना रहल छी की आँखि में गजरा लगा कऽ, हाँ हाँ केस में गजरा लगा कऽ, जिया। नहीं जो गोरी बिजुली गिरा कऽ, छौरा सबके दीवाना बना कऽ, आँखि में गजरा लगा कऽ, केस में गजरा लगा कऽ, नहीं जो गोरी बिजुली गिरा कऽ, छौरा सबके दीवाना बना कऽ ये। बाजू। छौरा सबके तऽ हम नहि दीवाना बनेबै, दीवाना तऽ अहें ना। बनेबै। ना। हमरा सबके दीवाना नहीं होत। दीवानो बनथिन तऽ हमरा काज से ना। हाँ। आब सब कोई एके बेर दीवाना भऽ जेथिन तऽ ककरा ककरा टाइम? एकेटा दिल यऽ। क्या को जान रखबै? कए गो जान रखबै? किछु आओर बाजऽ वाला छलियै कि नहि बाजब, ककरो ककरो बुरा लागि जेतै। मंगल। हाँ। केहन छै? ठीक छै। ठीक छै? 14 मिनट के भऽ गेलै लाइव। चलू, ठीक छै। तऽ अखन हमसब आब सेट पर पहुँचऽ वाला छी। बहुत दूर आबि गेल छी। अखन हमसब शूटिंग मे कमतौल तरफ। कमतौल आबि गेल छी। हँ, कमतौलो से 15-20 किलोमीटर आगे छी तऽ तऽ हमरा सबके लेट भऽ रहल है, आब पहुँच चुकल छी हम सब कमतौल फेर से। हम समय निकाल के अहाँ सबसे गप करब। गप करब लाइव या किछु अगर गलत बजने होय तऽ ओकरा लेल क्षमा प्रार्थी छी। आ अखन हमसब सेट पर पहुँच चुकल छी, अब काज करबै। तऽ अहिना अहाँ सब दया दृष्टि बनेने रहियौ। हमरा आर एम पी मैथिली कॉमेडीके आशीर्वाद दियौ, मैथिली नाटकके आशीर्वाद दियौ। अहिना हमसब दनदनाइत रहब अहाँ सबके आशीर्वाद से, काज करैत रहब, अहाँ सब गुदगुदाइत रहब आ मनोरंजन करैत रहब। ठीक चलू छै? ये के साथ हम सब विदा चाहे छी। जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली। कट कर। कैसन होई? हाँ?